सानी के देखै जा आ ई बुढ़िया के कहलियै एक जुग पानि लऽ के आ आ से नहि लऽ के एलै नहि साफ कऽ के चाहलियै नवका कुट्टी मिला दैतियै आ से देख आँय ई बुढ़िया कतऽ रहि गेल से देखै जा देखै जा ई कतऽ या बुढ़िया जकरा पानि लए कहै छै तऽ पानि नहि आनैया आ केम्हर से जाइया से अरे बा अरे तोरी के ई देखक बुढ़िया के आँय केना गुबदी मारि के एतऽ सुतल यऽ आराम करि रहल यऽ आँय हम काम काम केने छी आराम करैया गै ऐ रे ऐ ऐ उठ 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 तोरा कहलियो डेकची में डेकची में पानि लऽ के आबै लए सानी लगेबै आँय जाके तऽ तू सुति रहली किया तऽ हमरा नींद लागि गेल छलै तऽ हमरा सुता गेलै बड़का तऽ नींद लागल रहै नींद लागल रहै लागै एते तऽ जोर से मारै छै मारबस तो जे हम फसिन हगा देब हम अखन जे बात करै बच्चा छथिन खसि पड़लै कोरी फुटि गेल हँ कोरी फुटा तोरा बुते एगो काम नहि होइ हौ साधुआ कखनो। कहीं के। काम नहि होइ हौ कोनो काम कहै छै तऽ जाइ छै गुदी मारि के बैस जाइ छै बैठ जा पहिले ने बैठू के बौआ गे बौआ रे बौआ ढोरबा काम पर गेल छलै ई की कर रहल छै अरे ओहि काज पर से सबेर सकाल चलि एला की भेलो बौआ बाबू बड़ा सबेर सकाल चलि एला आँय आन दिना तऽ साँझ के आबै छली काज पर से की भेलो मालिक काम पर से हमरा हटा देलकै काम पर से हटा देलकौ हाँ बुझह आइ रो पाबनि तिहार के दिन छै आँय दिवाली छठि नजदीक आबि गेलै आ तब जाके काम पर से तोरा हटा देलकौ की कहै छौ बाबू मंगना एतऽ गेल छलियै का ओकरे घर पर लेट लागि गेलै आ ताहि कारण लेट से गेलियै काम पर तऽ काम वाला आदमी हटा देलकै हम तोरा कहै छलियौ 20 दिन 20 दिन मना करै छलै बौआ रे दोस्ती महिम ओना नहि कयल कर दोस्ती महिम राखै छै तऽ मुँहके प्रेमके भाव राख आँय। आ हर हमेशा जाइ छलै ओकरा घर पर बैस जाइ छलै आ ओकरा घर पर बैसला के नतीजा देखली की हमरा भेलै? खातिर तरुआ उरुआ छनबा कऽ अपना कनिया से आ कहलकै दोस्त खा पी कऽ जइहे बुझ आ से तरुआ बगरुआ खाए लगलियै भेलौ ओएह में लेट भऽ गेल और जो हे काज छूटे गेलौ अब जाके ओकरा से बढ़िया जगह दोस्ती निभा हम कितना देर से बैठे हैं लाइए ना पैसा कहली सर हमरा पास एको गो रुपया नहीं है कहाँ से दिए नहीं हम से सब न जाने उठाने वक्त में तो उठा लेते हैं और देने वक्त में भी जे कहते नहीं है पैसा हैं? यो सर हमरा तऽ ध्याने नहीं छलै कि आइ लोनो भरे के है हमरा हाँ भूलि गेल हाँ छलियै ध्यान न है खाली भोजन खाने के ध्यान रहता है ग्रुप वाला ध्यान नहीं रहता है देखो कया भरते हैं नहीं भरते हैं यो सर हाथ में पैसा नहीं हमरा एको गो रुपया आ नहीं देम तऽ जान छी लेबै आँय? पैसा नहीं है नहीं हमको पैसा चाहिए नहीं तो आगे बहुत खराब बात हो जाएगा सिखा बच्चे यो सर मजबूरी बुझियौ अभी हमरा हाथ में पैसा नहीं कथी है हम मजबूरी बुझेंगे कथी मजबूरी बुझेंगे हमरा अपना है साहब अच्छा ठीक है अहाँ नहीं मानब तऽ हम जाइ छी कि देखै छियै दियादनी सबके केकरो पैसा सहतै तऽ मांगि के ले लियौ हाँ तो जल्दी जाइए हम तब रुकते हैं हमरा की पता रहलै जे किस्ती वाला चलि जेतै आइ नहि तऽ हम पैसा ओरिया कऽ धयने रहितियै कऽ एको गो रुपया नहीं है हाँ चलि एलियै कहले किस्ती वाला आके अगना में बैठल है का ए तऽ हम की करियै आँय आइए ऐ सवेरे सवेरे चलि एली की बात है सवेरे दुआरे लेकिन हमर काम छूटि गेल काम पर से हटा देलक हमरा काम छूटि गेलै हाँ अहाँ तऽ भोरे गेलियै ना पेहर ओढ़ के जब जाइ छी मंगला के घर पार्टी कर तऽ सवेरे नहीं गेलियै हाँ तऽ ओतहि पर लेट लागलै मंगले घर पर ताहि कारण मालिक हटा देलकै काम पर से हम अहाँके कहै छलियै ने सवेरे जे खा पी के जाउ तऽ नहि हम जाइ छी ओकरे घरे खाम तऽ जाउ आब खाबै गऽ रहै छै किस्ती वाला अहाँके अगना में एक घंटा से बैठल है परेशान परेशान हमरा कहले है तऽ हमरा आब की कहै छी कि हमरा तऽ पाइ कौड़ी कुछो नहि है हम तऽ अपने चिंता में छी पड़ल जे छठि दिवाली हम केना कऽ मनायब बढ़िआँ जकाँ क्या हुआ कहली सर हमर घरला के काम छूटि गेलै पैसो नहि एको गो रुपया। बाप कलवा काम छूट गया तो ओकर मालिक हम है छूट गया छूट गया हम क्या क्या करते मैं तो घर पर हम खाली करबे दंगा टोटल खाली करिए ले यौ सर ऐसन बात नहीं बोलू क्या कने बुझे हम हमको पैसा देबे खेल करू गया का टोपी बुझ रहे हैं क्या हैं? पैसा लेने वक्त में बस सर। अथी रहता है सर एक आध महीना में दऽ देब इतना अथी करेंगे जेल में सड़ा देंगे अखनी पाबनि के दिन चलि ग्रुप रहल के है नियम बुझे है ना कैसे नियम चलता है जे काम पर हम काज करै छलियै ने ओतऽ से काम छूटि हम गेलै से हन। सब नहीं जानेंगे ये तो घर खाली करिए की कहै छी एगो बात कहै छी मंगला बुआ से जाउ ने 700 रुपया मांगि के ली ने बुझियौ केहन बात अहाँ कऽ रहल छियै अइया में बात के कोन बात है देख छी कते दोस्ती अपना सबके चले है हुनका से मांगबे 700 रुपया तऽ नहीं देतै दोस्ती है ओ खाए पिए छै साथ में अलग बात है रुपया मांगते तऽ कते बड़का बात भऽ गेलै अरे एक बेर नहीं मांग हमरा हमरा लाज लगैया हम नहीं जायब ओकरा पास में एक बेर मांग के तऽ देखती है लाश पड़े रहेगा मगर लबे करेंगे किस्ती से छोड़ेंगे नहीं अरे छठि दिवाली ध्यान दियौ ना अखनी हमरा अपने पाई के जरूरी है ना ना घर खाली कर हे हे या सर या या रुकू या हम कोई उपाय करै छियै सर अथी सर जल्दी करके देखो रुकू क्या रुकू, बुझ उपाय रहे करै छी घर में ताला मार के निकाल देंगे ये क्या बुझ रहे हमको हम आबै छी मामा पुराली दीदी से ले ले पैसा अथी बुझ रहे हैं पैसा पैसा लेने वक्त में बड़ मन लगता है, देने वक्त में मुहरी आ रहा है। ए बमा पुराली, बमा पुराली। की बात दोस्तिनी? कथी करै छी घर में घुसिया कऽ? कनी खा पी के लेटल छलियै, आनो बैसू ने। कहलियै कि कोना कोना एलियै हँ? कहलियै कि अहाँ से ना हमरा एगो काम है। कोन काम, बोलू ना। कहलियै दीदी 700 रुपैआ है तऽ चला दिअ ना। किया अहाँके घर वाला काम काज नहि करै है? कते अच्छा अच्छा ठेकेदारी लै है, दुनिया भर के पाई कमाई है, तभियो अहाँके पैसा कबले रहै है। नहीं दीदी, वो बात नहीं है। पता नहीं किया नहीं किया, अचानक पर से उनका काम पर से हटा देलकै है, तो पैसा नहीं है को रुपया। लोन वाला मार बात को है दीदी, कहाँ से लिए पैसा? कितैया कितैया, ओ तऽ ई लोन भरेला हमरा से पाई लेवे ला एलै। हमरा कुछ न कुछ, कुछ न कुछ बहाना करे पड़तै। हाँ, आइडिया। कहली कि हाँ दीदी। पाई तऽ है, लेकिन 2 गो पंसुइया छै, खुला करा के आबै छी हम, कनी एतऽ पर बैस। ए, ठीक है दीदी, जल्दी कनका दिया पैसा। अच्छा। दीदी सुनो ना, कथी कहै छी? की? उ अथी दे दे ना, 2 गो 500 से हम खुला कऽ के ले अरे आबै हम छी। अपने खुदरा करा के देब अहाँके, 2 मिनट रुकू। हे भगवान, आब लोन भरेला पैसा तऽ दैये दे। आबै छी। आब बात पैसा नहि खुदरा कहू। करा के की। हाँ, ताले ठीक। बैसू अहाँ। ए, जल्दी आइम दीदी। थो छी कहीं के, तोरा हम कहाँ दिन पाई दियो लोन भरेला। चल गे बुढ़िया, चल चल, घरे पर कहबै पुतहुआ के चाय एक कप बना देती। जा। चलू ने, देखियै की करै छै, नहि करै छै घर पर। तू तू तऽ अपने रहै छ। हमको पैसा के रखिएगा। अरे गेले हैं पैसा मांगे ला, आब तब ना लेब। तो फिर रात पैसे ये क्या, हम तो सो जगह जाना। की भेलै बौआ रे? किस्त वाला है बाबू, किस्त वाला। ग्रुप लोन वाला? भिनसर से रहल है पाइ ले। की भेलै सर? पैसे दे देना है 700 रुपया। बुझ रे, पाइ दी ना, तऽ ग्रुप लोन उठेने छी तऽ पाइ दीही ना। हम कतऽ से आनि के दिए तोरा? तऽ हम कहबे केलियै सब बात कि काम धंधा छूटि गेल हमरा। तऽ जतऽ से आनि के दीही, लेकिन दीही ना ग्रुप लोन वाला के आँय। गेले हन तोर पुतोह गाँव घर से मांगे ला, आब ककरा से लबै है? कितने देर गेला हो गया है से अभी तक ना आया। रे, गाँव घर में केकरा लगन गेलै? एहि काल में तोहर दोस्ती कहाँ चलि गेलौ? गेलही नहि दोस्त नंग पैसा मांगे ले? हम कहाँ गेलियै हन? तऽ जैती ना। कनिया गेलै हन। कहती ना दोस्त हमरा मदद कर आँय। एहि काल में दोस्ती घुसर गेलौ। खाय पिए ला तऽ ई जाइ छलै हँ, आ एखन कनिया के भेज देलकै। बात करैया। दीजिएगा कि नहीं दीजिएगा? नहीं तो हम जेसीबी आएंगे और टोटल में तोड़ा देंगे। अहाँ तऽ क्या बुझ रहे हैं हमको? संताल मचेने छी। तो मचाइए अहाँ नहीं। तकर बाद ना। तब रोड पर बोआते रहिएगा तो। सर, कहलहुँ कि आबिते हेतै हमर पुतहु, कहाँ दुना गेल छै कनु पैसा लए, तऽ कतहु व्यवस्था हेतै तकर बाद। तो हम कितना दे रुके, और जगह जाना है ना, के के जगह से हमको हिनका अथी हो कहै जाएगा। छै चलि जाउ जे काल्हि परसू में आयब। हाँ, हाँ। बैस। सर, बैस। जते देर रुक। कतऽ चलि जेतै? कनि देर रुकू ना, एते देर रुकबे केली तऽ। हे भगवान, कखन गेलै बमापुर वाली पैसा भजाबेला? अखन तक नहि अलै। हमरा तऽ बुझाइया ओकरा पैसा देवे के मन होया कि नहीं है से नहीं जान। गे मौगी, अगर हमरा पैसा देवे के रहितो ना तऽ तखनते तोरा दऽ देतियो 700 रुपया, लेकिन हमरा पैसा देवे के तोरा मन नहीं हो। पहले एते दिन तक मर्दावा तरुआ भगरुआ मीट मछली खिया खिया के तोरा सह के मन बढ़ा देलको। हमरा बुझाइया बमापुर वाली के पैसा देवे के मन नहीं छलैया। नहीं देवे के मन छलै तऽ कहि देतै ना, तऽ चलि जैती हम। सरो मार खिसियाइत होते। गेल थो छी, मरे है जरे है सब हमरे लंग है। तो पैसा लेवेला कथी छै? आय, मंगला के घर में धर्मशाला छै, जे मन होतै खा लेतै, पी लेतै, पाई लऽ के चलि जेतै। आय, अरे मंगला नहि छियै हम, बम्मा वाली छियै। एकरा सबके 20 बेर मना करैत रहै छियै, बौआ रो, क्षमते मोताबिक कोनो काम कयल कर, आ तैयो ग्रुप लोन उठा लेलक आ पाइ सधबैत कालमे देखत ने सधबै नहि यऽ। आँय, जब काम लागल छलै तब छाड़ मार छाड़ मार करै छल। आँय, दोस्त के बजा के अंगना में बैठा के खुबै छै। आब कोन दोस्त तोरा काज देलक? हाँ हाँ, गेल तऽ छलियै पैसा मांगेला, एक घंटे बैठा देलकै, नहीं देलकै रुपैआ। कहाँ गेल छलियै? कहाँ गेल छलियै? बमापुर वाली के घरे गेल छलियै। जा, ओतऽ अहाँ किया गेलियै? हम तऽ अहाँके मना नहि खेने रहियै ओतऽ नहि जाके है। अरे हम तऽ कहलियै दोस्ती चले है तऽ 700 रुपया कहबै तऽ चलाइए देतै, मगर नहि, हमरा कहलकै 2 गो पनसहिया अबै छी भजैले। एक घंटा से बैठल बैठल हमर गोड़ हाथ दुखा गेल, मगर ओ आबे के नाम नहि लेलकै। अहाँ लेखन है कि छर्रे बदल कर गाँठ तक खेपर जे करैत रहै छियै? आँय, ई खाउ ने दोस्त, ऊ खाउ ने दोस्त। आ, क्या हुआ दिया हाँ? कहलियै सर, हाँ। पैसा नहीं भेलै तऽ अपने काल्हि ले लेम पैसा। कल लीजिएगा बोलते हैं क्या? टाइम है उसका, कल नहीं दीजिएगा 24 घंटा के अंदर में तो बताएंगे आपको। हम जा रहे हैं से कह देते हैं। नहीं, हम बताएंगे तो नहीं नहीं सर खाली करवा देंगे घर सबके आ फेन कटवा ऐसा देख बात नहीं कोनो ने कोनो उपाय हम हाँ, तो लोग किछु करिए, नहीं के करिए। पैसा दे देब ली। सर जी हाँ जाउ अखन जाउ 24 घंटा के बाद अहाँ आयब अहाँके पैसा हम व्यवस्था करवा के राखै छी हाँ तो ठीक है हम जा जाउ रहे दऽ हैं देब। जाउ आब कतऽ से देबै 24 घंटा के हवा समय दऽ के तब गेल कहती ना बाबूजी भोरे कले खाना उना खा के जान त नहीं गेलै आ चल गेलै दोस्त हियां काम छूट गेलै त दोस्त देते ना काम दोस्ती देते में ना दोस्त। हम कहते छलियै एकरा ना दोस्ती में कुश्ती भऽ जेतै ज्यादा हल्ला गुल्ला नहीं करू अहाँ बुझलियै अरे हमर दोस्त है हमर दिल के बात बुझै है का हम यदि कहबै तऽ कुछ ना कुछ मदद जरूर करतै का एगो फुटली रुपैया नहीं मदद करत मदद करे के रहते ना त गेल छली मांगे त दे देते निकाल के लियो आ पैसा हमरा they them भजा के मगर ना हमर दोस्त छलै अंगना में अरे अहाँ के दोस्त नहीं छल तैसे के दोस्ती नहीं छल ना ओ तऽ हमरा देखे नहीं चाहे ओकर कनिया ओकरा से मंगलै तऽ केना देत अहाँके त हम कहलहुँ हम वहाँ से जाइ छी दोस्ती दोस्त करब लग हम मंगबै रे रे जो ना तऽ जै दोस्त पर कुदै छै देखै छियौ बेर बेगरता पर तोरा काज दै हो कि नहि जाय ना देथिन बाबूजी खाली पबनी पैसा तिहार के भजा दिन के अबै देथिन छठि अबै दिवाली अबै आ पाइ कोइ जे दोस्त से मदद नहि मंगबै तऽ फेर केना छठि दिवाली मनेबह हाँ तऽ जो ना पबनियो ला पाइ मांगि लिहे आ ग्रुप लोन भरबी तेहो ला पाइ मांगि लिहे जाइ छी 10,000 रुपया मांगि लेबै कऽ जा। तत्काल पैसा हाँ हाँ जा अबै छियै देखै छियौ हमहूँ तोरा एगो दोस्त बोरे में काज दै छाती हो कि लगा नहि के दै हो। 50,000 रुपया देते देतौ तऽ और बढ़िया हमरा तऽ माथा बेरे नहि बेगरता काम में करैया। दोस्त महिम काज दे की है करब? वएह देखेल तऽ ना बेर बेगरता लगलै ना तऽ देखै छियै केना दै छियै दोस्ती महिम के अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली देखो खुशियों का त्योहार आया है लगे सजना मेरा ओ लगे सजना मेरा आज पगलाया है लगे सजना मेरा आज पगलाया है कहलहुँ कि चलू दिवाली के शॉपिंग कऽ के आबै छी हाँ। बुझलिए डिबिया लऽ लेबै जा डिबिया तऽ शोभे नहि देतै अरे लड़ी झड़ी सब लेवे की डिबिया अब के जराबै है रंग बिरंग के लाइट लऽ लेबै ताकि पूरा घर दिवाली में चकमक चकमक करतै चकमक करतै कते नीक लगतै ना अहाँ लए साड़ियो लऽ लेबै हम साड़ी 2000 के लेबै हाँ दोस्त दोस्त कहलियौ कि सुन ना की बात बहुत मुसीबत में छी हम बुझले की मुसीबत की भेलो अरे तोरा चक्कर में जे हम का जे काम पर रहै छलियै ओ काम पर से हमरा जे हटा देलकै क बुझले काम छूटि गेलो हाँ काम छूटि गेलै बुझही आ गुरु वाला से घर पर आयल छलै क बड़ बेइज्जती हमरा केलक हन छठि दिवाली से अबै वाला है आब हॉल पबनीमे काम छूटि गेल आब केना कऽ छठि दिवाली हमरा बीतत गुरु वाला के पैसा केना देबै ताहि चिन्तामे हम पड़ल रहै छी क अरे चिंता कथी ला करै छै दोस्त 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 के काम नहीं हेतै आँय दुनू गोटा जिगरी दोस्त छियै एकदम यार छियै टेंशन नहीं ले कते पैसा के जरूरी छौ लगभग 10,000 रुपया दही ना 10,000 हाँ अरे कोई बात नहीं, तू टेंशन नहीं ले तोरो एहि बेर के दिवाली छठि एकदम हंसी खुशी से मनतो तू जो घर तोरा घर पर पैसा पहुंच जेतो अखन कैश नहीं हवे एटीएम से छोड़बे तकर बाद ने देबो दोस्त केहन आदमी छ तू आँय दिल के बात हमर तू बुझ ले केना नहीं बुझबे दोस्त आँय एक दूसरे के दिल के बात नहीं बुझबे तऽ केना होतै काम केना चलतै अपना सबके दोस्ती जे है जिंदगी में छूटे वाला नहीं है सुन ना हमरा अगर लेट भऽ जेतै तऽ घर पर आके लऽ लिहऽ पैसा की दिक्कत अच्छा घरे पर हम पहुँचा देबो टेंशन नहीं ले के ठीक है दोस्त ठीक छै जो चलै छी जो ज्यादा सुरखुल कमाइ छै कहाँ से देबै पैसा 10,000 रुपैआ आँय एकर मौगी मांगे ला पाइ आयल छलै तऽ हम बहाना बना देलियै आ ई देखब ने छल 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 करैए तोहर दिमाग में खराब हो गेल हन हमरा माथा पर देखी त गधा लिखल है पेंसिल से हैं नहीं, नहीं। कि पागल लिखल है नहीं नहीं लिखल है त चुपचाप रह हम ओकरा कहि देलियै ने जे पैसा दह तऽ नहि ने देलियै हन हैं चुपचाप चल कतऽ जाइ छी अपना सब शॉपिंग करे गेट बंद कर दिवाली के शॉपिंग करे गेट बंद कर पता है हाँ। हमरा 2000 वाला साड़ी किन दे अरे 2000 वाला ना। चल मन तोरा 5000 वाला साड़ी खरीद पक्का पक्का हे भगवान कोना आब अपना सबके दिन दुनिया करते ये आय देखियो पाबनि तिहार भरला भरला पाबनि तिहारके दिनमे केना अपन बौआके काज छूटि गेलै केहन चिकन काम धन्धा करै छलै पाइके आमदनी छलै आ से देखियौ आ पाबनि तिहार केना मनेबै अपना सब की करबै तऽ आँय छूटि गेलै तऽ नसीबमे जे छलै से भऽ गेलै आब कहै नहि छै इंसानके जब बुरा समय आबै छै तऽ चारू तरफसँ ग्रह घेर लै छै आइ देखियौ एम्हर काम छुटलै एन्ने से लोनवला परेशानी करय लगलै आँय आ गाँव घरसँ गेलै पैसा मांगै लए सेहो नहि कनियाके मदद केलकै आब ओ छौड़ा गेलै हन दोस्तसँ मदद मांगै लए देखै बाबू छियै करै है कि नहि। बाबू काम बनि गेला की भेला हाँ कहलियै ना जे हमरा दुनू आदमी के दोस्ती कते नीक है का जखने हम दुखनामा सुनलियै अपन वाला तऽ कहलकै दोस्त तोरा 10,000 रुपया हम देबो का कहलकौ देखौ हाँ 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 कखन के नाम लेलकौ आ ओ कहलकै कि जे अखनी कैश नहि छै हमरा पासमे जे एटीएम से निकालबौ ने, अखनी हम बाजार जाइ छियै, निकालि के अबौ तऽ जे आके तू घर पर से लऽ जइहे। चल माता माता रानी सब ठीक कऽ देतै। कहलियै की तोरा अरे हमर दोस्त सन के तऽ आदमी पूरा गांव में नहीं है का, हीरा है हीरा। जा बौआ जा। जे कहबै बेटा से कहला तैयार जा भऽ जेतै। कपड़ा लत्ता बदला गन, जा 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 तू सब जाय खुशी मनन से अथी कर। हे माँ भगवती, दिवाली मनेले का हे माँ भगवती, हम तऽ कहै छलियै हमर बेटा के दोस्त हमरा बेटा के मददे नहीं करते, लेकिन देखियो अच्छा मदद करै जनैते छै। हवा कहलकै तनैते कहलकै जो दोस्त हम पैसा देबो। चलू चिंता बहुत सब भऽ ठीक रहल भऽ छै, जेतै। लेकिन आब चलू धीरे धीरे अपन काम धंधा लगतै तऽ अपन सधा देतै सधा अपन। लेतै। हाँ मंगल, ए मंगल, बुझ घर दुआर सब बंद है का, इहो घर बंद है, इहो घर बंद है। कहलकै कि जे हम अबै छौ बाजार से 10,000 रुपया एटीएम से निकालि के तोरा ले हम ने नेबो, घर पर पहुंचा देबो। से घर पर नहीं गेलै आ इंतजार करैत करैत जाइ कतऽ पर एलै घर पर, अतौ पर नहीं है। सब आदमी अपन अपन जे है दिवाली छठि के मार्केटिंग कऽ लेलकै आ हमही छियै पड़ल। कखनी मंगला पाइ देतै से हम मार्केटिंग करबै। बोले डार्लिंग, हाँ शॉपिंग करके तो मजा आई यार। मजा के बुझा पूरा मजा आबि गेलै ने। अहाँके पसंद के साड़ी आ हमरा पसंद के कपड़ा सबटा खरीद लेलियै ने। आ उ तो उ छोड़ू ना, कहली कि अहाँ हमर हर बात मानै छियै। हम तो भगवान से कहै छी कि हे भगवान, हर जन्म में हमरा एहने पति दे कि हम जे कही से हमरा पूरा करैत अरे रहै। कमाइ छियै केकरा ला, परिवारे ला ना। हैं? सही बात। बुझियौ कि दिवाली के पूरा शॉपिंग कऽ लेलियै पूरा ने? शॉपिंग, हाँ, सही बात। धूमधाम से दिवाली मनेबै दुनू प्राणी मिल के। मंगल, ए मंगल, कहाँ आते तू लोट लेट लगा देलही? आय हम तोरा घर पर से घूम के आ रहलियौ हन। रास्ता पर गिलाई तू कहली जे एटीएम से पाइ निकालबै तब तो घर पहुंचा देबो। बहुत जे इंतजार कलियौ अपना घर पर हम, ओहिके बाद जे हम तोरा घर पर एलियौ छाड़ कऽ, अखन तोरा घरे पर जा रहलियौ हन। कहलियौ पाइ के साथ दीही ना, जे कहे रही 10,000 रुपैआ। कतऽ से दिए पाइ? पाइ के पेड़ रोपने छियै हम रुपैआ के, आँय? कि ओकरा एना डोला देबै गिर जेतै दऽ देबौ? मंगला, एहन बात तू किया कहि रहल छे? ए तू अरे हमर दोस्त सही छी। बात हमर से कहि रहल है। बिलाई के तरह रास्ता काटे के जरूरी है अहाँ के? आँय? अरे अहाँ शांत रहू ना, चुप रहू ना, बाज की कहै छै? मंगला, तू तऽ हमर दोस्त है, हमर लंगोटिया यार छै, हमरा दुख सुख में हमेशा साथ दै छला का। आँय, लेकिन अखनी हम लाचार भेल छी, बेबस भेल छी, मजबूर व्यक्ति छी का। छठि दिवाली जे माथा पर बोझ पड़ल यऽ, गुरु वाला से तंग कऽ रहलै हन, आ तू हमरा कहने रहे का जे मदद करबो 10,000 रुपैआ के। तो ओकर ठीका नहि हम लेने छियौ, बुझलिही? हमरा पास तऽ टाइम नहि है, चलू। चलो मंगला। कुत्ता बिलाई सब चल। कही के। मंगला रे, चल। ए केहन तू कमीना भऽ गेलै, केहन तू कमीना भऽ गेलै तू? अरे तोर दिमाग में खराब हो गेल हो ना? तोहर दिमाग खराब भऽ गेल हन? आँय रे, हमर दुनू आदमी के बीच में एते बड़का घनिष्ठ दोस्ती छलै। हाँ तो दोस्ती छल तऽ की हम रुपया लौटा दिए की? अरे तू एहन बात तू कहबी हमरा? तऽ केहन बात कहबी? तोरा खातिर हम जान दिया पर तैयार भऽ गेलियौ। कहै छलै हमर दोस्त है, महीम है, लगौटिया यार है। आइ तू सब हमर सपना के चकनाचूर कऽ देला। कते तोरा पर आशा केने छलै दोस्त हमरा मदद करत पबनी त्योहार के दिन में, आ तू कहै छी आब कहाँ से देबै? जे तोरा नहीं दिए तो हमरा नहीं कहते, भरोसा तू हमरा नहीं दीते, लेकिन तोरा भरोसे हम नहीं रह गेलियै रे। आइ अरे डार्लिंग चलो नहीं आखिर तू पानी देबी, हम घर पर जेबै, हमर बाप पूछतै, हमर बाप पूछतै, हमरा की जवाब देबै हम? ओकर ठीका हम नहि रखने छियौ। तोहर परिवार हो, तोहर माय बाप हो, तू न जानबही कतऽ से पबनी त्योहार करबी, केना से की करबी नहि करबी, से ओकर ठीका हम थोड़ी रखने छियौ। मंगला, बहुत गलत बात हो, ई बहुत गलत बात हो का। फेर कहै छौ जादे दिमाग हमर खराब नहि अरे कर। गलत तोरा के बात मारा सही सासु। किए, हम अपन फैसला अपने खुद करबै। देख मंगला, तू दोस्त नहीं, तू दुश्मन भऽ गेला, तू हमर दुश्मन भऽ गेला। फेर कहै छौ कलर छोड़े ले, छोड़ कलर। हम नहीं छोड़बो कलर, हम नहीं छोड़बो कलर। कहै छौ छोड़े ले। हमर संगे तू देखबी तू, विश्वासघात केलहन। देखबी तू जादे अथी करबी। तू देखबी, हैं? देखबी, तू देखबी, देखबी, तू देखबी। कथी बुझै? दोस्ती संगे कथी बुझै? दोस्ती रे। हैं? दोस्ती को मार दे। तोरा छोड़ के देबो, तू हमर कलर धरबी रे? कलर धरबी? तोरा काज की हो करे? क्यों काज छौ? दू कौड़ी के आवारा क्यों काज छौ तोरा? खाने का औकात नहीं है। भिखारी आपसे कहीं पंगा के। लेने आया हैं? है। दोस्ती की कॉल लेलियो तो वही तो चल लेली, तो एक जन मुझे बैंक समझ लेली की हम ही गलती कऽ देलियै तोरा संगे, तोरा संगे आदमी से हम दोस्ती केलियै, हम ही गलती कऽ देलियै। कोन आदमी के दोस्ती करैके चाही? आदमी के पढ़ै के करबाक चाही, सोच विचार के करबाक चाही। अरे चलिए ना डार्लिंग। बहुत बड़ा धोखेबाज दूल्हा छै। भैंस की लेलिए, बैल की लेलिए, साथ में खा पी के लेलिए। बाप रे, जना बुझाय के एकदम कुबेर के खजाना हमरा जो हाथ बस। उतरल। आदमी के बाद हमर पागल दोस्ती खत्म इंसान भऽ गेलै कहीं मंगला। दोस्ती खत्म भऽ गेलै। कते विश्वास केलियै दोस्त पर हम, कते विश्वास केली, लेकिन सब सपना पर पानी फेर देलक। जब नहीं दिए छलै पैसा तऽ हमरा नहीं दीत, नहीं कहित, नहीं भरोसा दीत। बहुत बड़ा, बहुत बड़ा हमरा अथी केलक, बहुत बड़ा। और ई भरला भरला पबनी में आ पबनी तिहार के लेल हम पैसा कतऽ से प्रबंध करबै जाइ छियै हमर बेटा आयल हेतै पैसा लऽ कऽ तऽ तुरन्ते पैसा लेबै आ मार्केटिंग कइए अयबै पाबनि तिहारके सब मार्केटिंग कऽ लेलकै कनिया हाँ बाबूजी कहलक बौआ आयल पाइ लऽ के ओ कहाँ एलखिन अभी तक बुझियौ अखन तक नहि गेलै आँय, हाँ। भरि गाँव के लोक सब मार्केटिंग कऽ लेलकै पाबनि तिहार तुम तुम करत रह छी हे आबिते होतै अबिते हेतै कखन एतै आँय, गे हम तऽ सोचै छी एगो धोती हाँ। आ हमरा लए कुर्ता लऽ लेतै बौआ अपन जेतै मार्केट अच्छा। अगर बौआ जेतै तऽ बौए लऽ लेतै आ नहि तऽ अपने सब चलब लऽ लेब लऽ ले हम अपना लए एगो साड़ी लेबै पबनी में पहिरै ला सबके हम खरीदायब सबके खरीदायब खाली बौआ के आबै दियौ पाइ लऽ के पाइ लऽ के कखन एतै नहि एतै से नहि जाय आँय बुझा तऽ अखन तक नहि एलै बौआ कहाँ रहि गेलै ओह बौआ आबि गेला लबा लबा पाइ पाइ निकाल आ चला सब बाप के चला तऽ मार्केट कहिया आबै छियै हाँ, दिवाली सब के आदमी चलब। आ छठियो के कहिया लेब आब के टाइमे रहलै नहीं हाँ वैसे दिवाली लेट हो के गेल बाद तऽ निकाल। छठे के ओरियाबै के है सब सामान जल्दी ला निकाला पैसा बाबू लबा माफ कऽ दिअ हमरा माफ कऽ दिअ माफ कऽ दिहऽ मंगला दोस्त हमरा पाइ नहि देलकै कहि कऽ पाइ नहि देलकौ हाँ हे भगवान अरे उ तऽ तोहर दोस्त छल ने रौ तू तऽ कहलियै हमरा दोस्त 10,000 रुपैआ दे दऽ कहलक हन आँय उ जरूर मदद करत आ तू गेलही तऽ तोरा पैसा नहि देलकौ बाबू ओ इंसान के हम ही नहीं समझ पेलिए केकरो दोस्ती करबाक चाही तऽ सोच समझ के इंसान के परख के करबाक चाही लेकिन ओ इंसान के हम समझ नहीं पेलिए दोस्ती कऽ लेलिए ओकरा खातिर हम जान दिए पर तैयार भऽ गेलिए जे है से हमर दोस्त है लेकिन उ दोस्त हमरा वक्त पर काम नहीं देलक आ पैसा दिए से इनकार कऽ देलक बाबू अरे हम तो वही दिन पैसा बुझि गेल रहियै इनकार कऽ देलक। लोन केना नहि इनकार करतौ केना नहि करतौ तोरा समझाबै छलियै तऽ समझै नहि छलै आँय तैयो कहै छलियै हमर दोस्त जिगरी दोस्त यऽ लंगोटिया यार यऽ हमरा पर भरोसा रखने यऽ आँय बेर विपैत पर हमरा ओ काज दैया आ अखन कतऽ गेलौ आँय अखन घुसरि गेलौ ने सबटा दोस्ती रे बेटा जब इंसान के समय नीक रहैत छै ने तऽ सब दिस से सब दोस्त बनि जाइ छै रिश्तेदार बनि जाइ छै आ सब अपन भऽ जाइ छै आ जखन ते इंसान के समय कमजोर भऽ जाइ छै तखन ते सब पराया भऽ जाइ छै कोइ अपन नहि होइ छै एहि दुनियामे पाइके यार है पाइके पाइ रहतौ तऽ 10 गोरा तोरा बाबू कहतौ आ पाइ नहि रहतौ तऽ बाबू काबूमे चलि जाइ छै बौआ काबूमे चलि जाइ छै आ भेलो ने इएह भेलो जे हम समझाबै छलियौ सएह भेलो कहै छलियौ बौआ दोस्ती ओते नहि निभायल कर ओते दोस्ती नहि कयल कर अरे दोस्तके ओहि घड़ीमे परखल जाइ छै जाहि घड़ीमे विपत्ति पर रहै छै आ विपत्तिमे नहि काज दै छै ताहि घड़ीमे परखि जाइ छै दोस्तके ताहि दुआरे कहै छै बेटा आइ तारीखके बाद ककरोसँ अगर दोस्ती करिहे तऽ परखि के करिहे देख के करिहे ई नहि हो कि इएह दिन देखेके फेर मिल जाओ एहन गलती कखनो नहि करिहे जे गलती केले हन अच्छा बस करू हाँ, अब तो बाबू। नहीं टेंशन लैके छै बुझलियै अब आज दिन के बाद जे भी कुछ करबै तऽ अपने बलबूते पर दूसरे के भरोसे हम जे है नहीं रहब और अपने बलबूते पर कोनो काज बौआ करब। सुन ना आब कुछो तऽ नहि छै ई मंगलसूत्र लऽ जा आ बनकी धो दिअ आ मार्केट कऽ लेब सबको अल माय हाँ ई तू की दऽ रहल छी तऽ हाँ ठीके छै बोल जा ई तोहर सुहा के निशानी हो एकरा हम केना बनकी धऽ सकै छियै कोई कोनो बात दोसर पैजे बहुत दे लेकिन मंगलसूत्र नहीं दे तू बौआ जो ना 5,000 रुपया देते एने आ ई पायल के क्या गो रुपया देते फिर कहियो छोड़ा लेबे पैसा हेते त जा धो दिहा आ शाम को मार्केटिंग करब दीपावली के भ गेले सबके अपनो सब चलि जा बेटा जा ठीक है माय जा ठीक अरे बेर विपैत पर my बाप ने का देता तऽ के का देता देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै दोस्ती में केना कुश्ती भऽ गेलै जे दोस्त के खातिर हम जे जिए मरे के हम जे कसम खेलिए हमर लंगोटिया यार है हमर दोस्त है जेना भाय आ भाय के प्रेम हो जेतना दोस्ती दोस्ती में प्रेम रहै छै आ से देखियौ मंगला पर कते विश्वास केलिए हम दोस्ती के नाम पर जे हमर दोस्त यऽ आ से देखियौ कते बड़का विश्वासघात हमर संगे केलकै आँय दोस्त के दोस्त नहि बुझलै दोस्त के मुसीबत में काम नहि देलकै तऽ ओ दोस्त कोन काम के ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दोस्तियो ककरो से करू तो इंसान के पहिले सोचू परखू विचारू तकर बाद दोस्ती करू घनिष्ठा।